नमस्ते, प्रणाम, गोर लगै छी मिथिला। केना छी अहाँ सब? आशा करै छी ठीक ठाक अहाँ सब। नमस्ते, प्रणाम, गोर लगै छी मिथिला। स्वागत अछि अहाँ सबके हमर छोट मिनी ब्लॉगमे। तऽ हम एगो चीज, एगो बात अहाँ सब शेयर करऽ चाहै छी। अगर अपना नेपालमे, अगर नेपालमे प्रधानमंत्री, गृह मंत्री, बड़े से बड़े नेता सबके अगर पब्लिक जनता भगा सकै है गलत काम केला पर, भ्रष्टाचार केला पर, तऽ भाइ कतऽ बुद्धि हरा गेल अहाँ सबके? आँय, जब नेताके अहाँ भगा सकै छियै, मारि सकै छियै, जेल पहुँचा सकै छियै बड़े से बड़े नेताके, तऽ ई रावण कंसके जानवर इंसान, जानवर तक इंसान तऽ नहि कहै छै, जानवर राक्षस, ई जे राक्षस सब है जे अपना नेपालमे, तऽ ओहि राक्षसके तऽ यूँ भगा सकै छियै, यूँ चुटकीमे भगा सकै छियै। ठीक है, एक बेर अगर ठानि लियौ कि राक्षसके बास नहि है नेपालमे, तऽ भगा सकै छियै यूँ चुटकीमे। ठीक है, आब समझवलाके इशारा काफी है, ठीक ने? समझू आओर बस एक्शन चालू कऽ दियौ। राक्षस यूँ भागि जेतै यूँ, चाहे ओ कतबो पावरफुल है, कोइ किछु नहि कऽ सकै। बस अपना जे सनातन भाइ सब छी, ओ सब कोइ सोचू समझू कि अगर नेताके भगा सकै छियै तऽ ई राक्षस की चीज है? राक्षसके भगा सकै छियै यूँ चुटकीमे। तऽ जय मिथिला, जय मैथिली।